बिहारके ने परिवर्तन हेबाक चाही। ताहि दुआरे हमसभ जे छी से हमसभ चाहै छी जे परिवर्तन हुए। जखने परिवर्तन हेतै तखने किछु नीक काज हेतै। ताहि दुआरे परिवर्तन अति आवश्यक छै। परिवर्तन जे होय तऽ नीतीश कुमार के जगह पर किनका देख रहल छी? परिवर्तनके तऽ परिवर्तन तऽ जे छै से एखन तऽ तेजस्विए छै विरोधीमे, दोसर तऽ नहि छै। प्रशांत किशोरके एखन ओहन स्थिति नया नया अयला हँ तऽ कतेक करथिन। करीब करीब 72 वर्ष अवस्था भऽ गेल। हमसभ जहियासँ जन्म लेलहुँ जे पी एजिटेशनमे जेलो गेलहुँ, ई केलहुँ, राजनीति केलहुँ, सभ एतऽ छथि, हमरा चिन्है छथि जे हमसभ बी जे पी छोड़िकऽ आइ तक कतहु नहि गेलियै। की शुभ नाम छै सर? महेंद्र नारायण झा लालाजी। तऽ लालाजी, परिवर्तन हेतै कि? परिवर्तन तऽ हेबाक चाही। हमसभ चाहै छी जे परिवर्तन हुए, एहि दुआरे जे एखन एखन जे समस्या छै एतऽ, एखन 4 महीना 5 महीनासँ पानिके भारी संकट छै, लेकिन एतऽ विधायक सांसद बी जे पी के विधायक जनता दल यू के छथि, एक बेर कोनो एखन छलै जे घुमिके देखतथि, एक बेर कतहु दर्शन मात्र नहि छथि। आ करै की छथिन? बेरोजगारी ओनाही बढ़ल छै बिहारमे। कि 20 साल नीतीश सरकार छै, लेकिन बेरोजगारी जे छै, एखन मोदी गेल छलै तऽ मधुबनी एकटा ओ कोन छियै ट्रेन उद्घाटनमे, ताहिमे कहलखिन कि जे हँ, ट्रेनके वन्दे भारत उद्घाटन केलहुँ हँ, जाहिसँ एतुक्का लोक अहाँके गुजरात जेता, बम्बई जेता। कथी लए जेता? मजदूरिए करै लए ने जेता। एतऽ तऽ कोनो एतऽ एकोटा उद्योग धन्धा एखन तक नहि लगलै। लोकके एकटा मैनिया छै दिमागमे, है मोदी, है मोदी। बिहारके ने परिवर्तन हेबाक चाही। ताहि दुआरे हमसभ जे छी से हमसभ चाहै छी जे परिवर्तन हुए। जखने परिवर्तन हेतै तखने किछु नीक काज हेतै। ताहि दुआरे परिवर्तन अति आवश्यक छै। परिवर्तनके चेहराके रूपमे किनका देख रहल छी? कतऽ? जे परिवर्तन जे होय तऽ नीतीश कुमारके जगह पर किनका देख रहल छी? परिवर्तनके तऽ परिवर्तन तऽ जे छै से एखन तऽ तेजस्विए छै विरोधीमे, दोसर तऽ नहि छै। प्रशांत किशोरके एखन ओहन स्थिति नया नया अयला हँ तऽ कतेक करथिन, कतबो नहि। एखन जे ओकरा पासमे नीतीश अथी तेजस्वी यादवके पासमे वोट बैंक छै, ई तऽ केओ कहत जे ओकरा छै तऽ ओहि बदौलत ओ आबि सकै छै सत्तामे, यदि जनता चाहै तऽ, यदि जनता चाहथिन तऽ ओ। अहाँ चाहै छियै तेजस्वी यादव मुख्यमंत्री बनै? हम खूब चाहै छी। अच्छा, बहुत सुन्दर, चाहि रहल छियै, लेकिन एम्हरसँ जे छै से डर देखायल जाइ छै 15 सालके जंगल राज। देखियौ, ओ होइ छै, आब ओ युग नहि छै, ओ समय नहि छै। आब परिवर्तनशील भऽ गेलै समय, सब किछु परिवर्तन हेतै। आब केओ बुझै छै जे ओहिसँ सत्तामे हम नहि रहि सकै छी, केओ नहि रहतै। एखने यू पी मे भेलै, योगीके शासन चलै छै, सब लॉ एंड ऑर्डर दुरुस्त भऽ गेलै। अखिलेशके नहि चाहै छै जे गुंडागर्दीसँ आब राज केओ जे चाहतै जे हम करबै, से ओकरा कान पकड़ि कऽ जनता हटा देतै। तऽ आब सबमे शालीनता एलै हँ। ओ युग छलै हँ एकटा जे एकदम जातिवादके जहर घोलि कऽ अपन एकटा एकजुट कऽ कऽ करै छलै, आब ओहि तरहक बात नहि छै एखन। एखन सबमे शालीनता एलै हँ। केओ जे चलेतै तऽ आब शालीनते पूर्वक चलतै, आब जंगल राजवला बात नहि रहतै। ठीक छै। वृद्धावस्था पेंशनवला अवस्थामे तऽ भऽ गेल हेबै? हँ, भेट रहल। 1100 टाका लऽ रहल छियै? हँ, ठीके ठीके लै छियै जे लऽ रहल छियै। तऽ ई मतलब ई बढ़ेनाइ जे छै से उचित छै कि अनुचित छै? बूढ़के लेल तऽ ठीके छलै। 400 रुपैआसँ की हेतै? जकरा कोनो आम आर्थिक आमद नहि छै तऽ ओकरा तऽ एकटा भेलै, एकटा भेलै। तैयो 400सँ 1100 भेलै तऽ भेलै, भेलै तऽ एखनो नहि, लेकिन तैयो एकटा भेलै। मतलब एक एक सेकंड, कतेकमे भऽ जेतै? हिनके गप जे छै से हम बढ़ा। अरे कतेक, 3000 रुपैआ हेबाक चाही, जाहिसँ लोकके कमसँ कम एकटा जे बूढ़ यऽ तकरा अपन जीवन यापन केनाहु अपन नून तेल साटि कऽ काज चलेतै। तऽ लालाजी, टका लेबै 3000 आ तखन जे राजकोषीय घाटाके बात करबै तऽ ई भेल ने जे मीठा मीठा गप आ कड़वा कड़वा थू। एकटा बात हम ई कहै छी जे राजकोषीय घाटा, यूपीमे जे सरकार बनलै बीजेपीके, ओहिमे छलै जे किसानके कर्जा जे छै से सभटा माफ कऽ देब। मोदी सरकार एकर विरोधी छलै जे हम माफ नहि करब, लेकिन आइ माफ केलकै। जतेक ई नेता सबके तंत्र छै जाहिपर खर्च होइ छै, ओ मोदी सरकार ओकरा सीमित केलकै फिजूल खर्चीके। ओहिसँ हेतै, ओहिसँ खजाना भरतै। फिजूल खर्ची जे छै, अफसरशाही छै, जे रुपैआ तऽ लूट होइ छै। एकटा ठिकेदारी चलै छै तऽ 10 लाखके जे ठिकेदारी हेतै तऽ ओहिमे 8 लाख रुपैआ सरप्लस ओहि ठिकेदारके बचत होइ छै, 2 लाख होइ छै। ओकरा सबके अफसरशाही जखने हटतै तऽ ओहिसँ सुधार हेतै आ ओ पैसा ओ कोनो मायने नहि राखै छै। मतलब अहाँके हिसाबसँ जे छै से ई जे लूट खसोट होइ छलै तकरा मोदी बन्द केलकै। लूट खसोट की बन्द हेतै मोदी? ओ एखनो नहि बन्द भेलै हँ, एखनो चलिते छै, अफसरशाही छैहे, एखनो नहि बन्द भेलै हँ, बड़ बढ़िआँ चलै छै। लेकिन ई जे अहाँ कहलहुँ जे ओ पेंशनवला बात, तऽ ओहि परिप्रेक्ष्यमे हम कहलहुँ जे ओ जे अफसर सबके बड़का बड़का बंगला छै, संसारक खर्च करैके छै, ओकर कटौती जे हेतै, अफसर सब जे फॉरेनके टूर करै छै, ई करै छै, ओकरा सबके योगी सरकार केलकै ने कम। ताहि दुआरे आब देखियौ जे यूपी सबसँ बीमारू राज्य छलै हँ आ एखन सबसँ बढ़िआँ राज्यके गिनती होइ छै। तऽ प्रशासन तंत्रके दुरुस्त करैके नेतामे ओ इच्छा शक्ति रही, ओहन ईमानदार कर्तव्यनिष्ठ नेता रहए जे ओ सब किछु सम्हारि सकैए, कऽ सकै छै। मतलब प्रशंसा योगियोके कऽ रहल छियनि, कमोबेश मोदियोके कऽ रहल छियनि। अच्छा, एक सए एक सए एक सए एक सए नहि, बिल्कुल अहाँ जनता छियै, बिल्कुल। हमसब जीवन भरि, सुनियौ, जीवन भरि हमसब, एखन तऽ हमर करीब करीब 72 वर्ष अवस्था भऽ गेल। हमसब जहियासँ जन्म लेलहुँ, जे पी एजिटेशनमे जेलो गेलहुँ, ई केलहुँ, राजनीति केलहुँ, सब एतऽ छथि, हमरा चिन्है छथि जे हमसब बी जे पी छोड़ि कऽ आइ तक कतहु नहि गेलियै। एक एक सेकंड लालाजी, जेपी वाला पेंशन तहन तऽ भेटैत हेतै? नहि, को थोड़े भेटलै, थोड़ेके नहि भेटलै। हमसब कतबो देलियै, नहि भेटलै। अच्छा, तऽ मतलब कि असली जेल नहि गेल रहियै अहाँ? तऽ नकलियो जेल जाइ छै। तहन पेंशन किया नहि भेट? किछु आदमीके भेटलै आओर नहि भेटलै। ओहो एकटा देखियौ, ओ छै हवाइ, ओ हवाइ हवाइ छै, नहि भेट रहलै हँ। किछु लोकके भेटलै लेकिन नहि भेटलै। हमसब तहन एहन तऽ नहि छै जे लालाजी छथि अन्दर अन्दर बीजेपी आ माहौल बनबै लए जे छै से ऊपरसँ कहै छथिन बदलाव चाही? हमसब कहियो गलत काज नहि केलियै। स्ट्रिक्ट एकदम आवाज उठा कऽ, बुझलियै, आवाज उठा कऽ कतहु हमसब चोरा कऽ गप नहि केलियै आइ तक, बुझि गेलियै? तऽ हमसब तऽ कहलहुँ जे जीवन भरि हमसब आर एस एस मे रहियै, ओकर बाद बी जे पी के, जनता पार्टीके सरकार बनल, जनता पार्टी मोरारजी देसाईके भेलै जे पी एजिटेशनके बाद, तऽ ओहिमे हमसब से जनता पार्टीमे रहियै। तकर बाद फेर टूटिके अहाँके से सब पार्टी, हँ, ओ बनलै बम्बई महाराष्ट्रमे ओकर भेलै, ओतहु हमसब ओहन रही जे ओतहु गेल रही। वाजपेयी जीके अध्यक्ष बनेलकनि, जाहिमे 2 गो सांसद ओहि बेरा हुनका बनल रहनि, की बुझलियै? ताहि दिनसँ हमसब छी, लेकिन हमसब देखै छी जे कोनो नहि, आब कोनो किछु नहि। बिजली तहन तऽ सेहो 25 यूनिटसँ खूब, 125 यूनिटसँ प्रसन्न हेबै? अरे प्रसन्न की, अपन देलकै हँ अपन। देखियौ, ई सब छियै, आइ किया ने 10 साल पहिने भेलै? सुनियौ, आब एखन इलेक्शन छियै, इलेक्शन छियै तऽ लोभ लुभावनी तऽ बहुत लोकके ठकैके लेल ओ लै छै। हम कहै छी जे 20 सालसँ तऽ नीतीश आ बी जे पी के सरकार छलै हँ, तऽ किया नहि भेलै? या वृद्धा पेंशन किया नहि बढ़लै? 400सँ जे 5 सालसँ 400 रुपैआ दै छै, तऽ किया नहि 1100 भेलै? किया नहि बिजलीके बिल मने ओहि समयसँ भऽ गेलै 10 साल पहिने? एखन तत्कालमे इलेक्शन छै, नवम्बरमे इलेक्शन हेतै, तऽ आब ओ लोकके लुभेतै। जनता तऽ लोभी छैहे। देलकौ मोदी सरकार रौ, एना देलकौ, कनि आब ओकरा वोट ना ने देबही। अच्छा, तऽ लालाजीके हृदय परिवर्तन हेतनि कि एहिना रहत? हमरा हेबे करतनि। अच्छा, हृदय परिवर्तन भऽ जेतनि? एकदम हेतै, निश्चित से हम एतऽ कहै छी, किया तऽ हमरा हमसब बदलले छी। हमरा शक बुझा देखियौ, हमर एहि दुआरे छी एखन आओर वस्तु स्थिति कहै छी, हम रखै नहि छी। हमर अपन एकटा भातिज यऽ, ओ राजदमे परिश्रम करैए, कमल सेठ, ओ उम्मीदवार एतऽ छै जे 99% होइके चांस छै, तऽ हमसब जेबै कतऽ? आ गाँवोके मजबूरी छै जे ओ उम्मीदवार हेतै तऽ गाँव गाँव कर जेतै की? विधायक अपन जे नहि बनेतै तऽ लोकक पाछाँ पाछाँ कतऽ बौएतै? ताहि दुआरे अपन विधायक रहै छै तऽ एकटा शक्ति, आत्मबल भऽ जाइ छै। हरेक आदमी काज करो नहि करो, लेकिन ओकरा होइ छै जे हमरा ओहिठुनका विधायक छी, हमर गाँवके, की बुझलियै? ई ठीक छै, कमल सेठ जे छै से हमरो मित्रवत छथि, तऽ लालाजी लग किछु मजबूरी छनि आ किछु जरूरी सेहो छनि, तऽ मजबूरी कोनो नहि यऽ, किया तऽ हम आइ तक कतहु ककरो द्वारा मजबूर नहि भेलहुँ हँ, से एतेक आदमीके पूछि लियौ। हम जतबी बजै छियै ओतबी करै छियै। हमरा कतहुसँ कोनो प्रेशरवला बात नहि यऽ, केओ किछु राज नहि देने यऽ कि दैए जे हम ओहिपर मे हम परिवर्तन होइ छियै। बहुत परिवर्तन भेलै के रहै समय, जाहिमे हमरा बड़का बड़का नेता आबए जे अहाँ एम्हर चल अबियौ, लेकिन ओ रुपैयोके ठोकर मारि कऽ हमसभ कहियो बीजेपीके छोड़ि कऽ कतहु नहि गेलियै। मतलब हृदय तऽ एखनो उएह छै ने? हृदय छै ताहिसँ कि परिवर्तन भऽ गेल छै। नहि नहि, गारि गारि नहि, गारि नहि, गारि नहि, ऑन कैमरा गारि नहि। अहाँके जे विरोध करबाक अइ से विरोध करियौ, ऑन कैमरा गारि नहि। की की शुभ नाम भेलै अपने? दिलीप झा। की देख रहल छी बिहारमे एहि चुनावमे बदलाव हेतै या फेर अहिना जहिना चलि रहल छै तहिना? बदलाव तऽ देखिए रहल छियै, आ ई सर्वे जे भऽ रहल हँ ताहिमे बहुत बड़का धाँधली अछि, पब्लिक सबके परेशानी छै। अखन 4 तारीख छियै, पंचायतमे रमौली पंचायतमे छै किशनपुर, सर्वेके अफसर सब एलै हँ, पब्लिक ओतऽ नहि जा सकलै, किछु गेलै हँ किछु छै। आब ही अखन फेर 12 तारीखके समय देलक हँ। आइ हमसब गेल रही तऽ एगो दूगो जमीनके कागज हम देलियै हँ, जमा केलियै हँ, लेकिन धाँधली बहुत छै। मतलब कर्मचारी स्तर पर जे छै से भ्रष्टाचार बहुत बेसी? बहुत, सब पैसा चक्करमे, पैसा चक्करमे, पैसेके आ ओतेक ज्ञानो नहि छै। एगो जमीनवला कागज हम जमा केलियै केवाला तेवाला दऽ कऽ, ताहिके बाद हुनका देखेलियनि जे कागज ठीक छै कि जमा करऽ पड़तै आओर, तऽ ओ कहलथि जे ठीक अछि। आ फेर हम कहलियै जे रसीदो देबऽ पड़तै, दऽ दियौ। तऽ एकर मतलब ज्ञान नहि छनि। चेक केलखिन आ ओहिके बाद कहै छथिन जे देबाक अइ तऽ दऽ दियौ। अरे भाय, देबाक नहि छै, नेसेसरी छै, तऽ तेहने छै। आ धाँधली तऽ नहि पूछू, परेशानी लोकके तऽ बहुत छै। ई बात तऽ सही छै जे भ्रष्टाचार अहाँके खास कऽ सरकारी ऑफिसमे ई चरम पर छै। ई जतऽ जाइ छी ततऽ लोकसभक जे छै से ई कथन छनि जे कार्यालयके जे भ्रष्टाचार छै तकरा पर अंकुश लगेनाइ बहुत जरूरी छै। कारण एहि दुआरे जे जन्म प्रमाण पत्रसँ लऽ कऽ आओर मृत्यु प्रमाण पत्र धरि भ्रष्टाचार जे छै से चरम पर छै, आओर एहिसँ पार पेनाइ जे छै से बहुत आवश्यक छै। नीतीश कुमारके जे पहिल कार्यकाल छलनि हेँ 2005सँ 2010 वला जे शासन छलैए ताहिमे बहुत हद तक जे छै से अंकुश लगायल गेलै अपराधपर, भ्रष्टाचारपर। तऽ ओहने जे छै से एक बेर पुनः जे छै से एहिठाम शासनके आवश्यकता छै, तखने जे छै से आम जनताके जे आक्रोश छै से कने कम भऽ सकै। मिश्रित जे छै से एहिठाम लोकसभक जे ओपिनियन छनि से अपने जनलहुँ। फेर चलै छी आगाँ आओर एहिठामसँ जे एहिठुनका मतदाताके मोनक बात हेतनि से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत छी। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग।